जय मसीह आ नमस्कार मित्र सब, फिर से आजुक वचन कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत करे छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्ती के किताब ओकर 25 अध्याय के 40 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, एहि पर राजा हुनका सबके उत्तर देलथिन, हम अहाँ सबके सत्य कहै छी जे जे किछु अहाँ सब हमरा एहि भाइ सभ मे सँ ककरो लेल छोट सँ छोटक लेल कयलहुँ, से हमरा लेल कयलहुँ। एहि पद मे प्रभु यीशु मसीह अत्यंत गहीर बात के अपना सुन के सिखेलकै। परमेश्वर प्रति के सच्चा प्रेम और मनुष्य प्रति के परमेश्वर दिसन के सच्चा प्रेम आदमी सब के व्यवहार मे देखाइत अछि। प्रभु यीशु मसीह कहैत अछि, अहाँ जँ भोकायल सबके भोजन देली तऽ ओ हमरा देली। अहाँ पियासल सबके पानि देली, ओ हमरा देली। अहाँ रोगी बिमारी सबके देखभाल कैली, ओ हमरा कैली। एकर अर्थ की अछि? परमेश्वर केवल अपना सबके प्रार्थना मात्र नहि सुनैत अछि, ओ अपना सुनके व्यवहार भी देखैत अछि। बड़का सेवा केवल मंच के ऊपर से बोल के नहि, लेकिन छोट सँ छोट प्रेम आ करुणा सँ शुरू होइत अछि। अपना सुनके आस-पास भेल छोट लोक सब, गरीब, कमजोर, बेवास्ता कायल ओकरा सबके माया करनाइ येशू के माया करनाइ अछि। सच्चा क्रिश्चियन जीवन के मतलब होइत अछि सेवा, करुणा आ प्रेम। परमेश्वर उहे हृदय के खोजैत अछि जे कहैत अछि, प्रभु, हम अहाँ के प्रेम करै छी, और उ प्रेम दोसर के जीवन में भी देखेलकै। ताहि दुआरे आइए दोसर के माया करू, सहयोग करू, आशा दियौ, किएक तऽ ओहिसँ प्रभु यीशु खुशी होइत अछि। कैलाकि प्रभु कहने छथि कि हमर ई छोट सबके जे अहाँ करै छी वएह हमरा करै छी। परमेश्वर ई वचन सुनाइ में और बुझाइ में सब गोटे के आशीष दै। आमीन।